नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी मुख्य समाचार से। केंद्रीकृत सत्ता में मनोरंजन ल रहल सब संहिता का बाधक बनल मुख्यमंत्री राउतक आरोप, मुट्ठीभर शासक राज कर रहल कथन। गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री गुरुङ चीन भ्रमण में प्रदेशक मुख्यमंत्री सबके विशेष भ्रमण के स्वीकृति में केंद्र सरकार से विभेद। पार्टी का विधान संशोधन मसौदा पर कांग्रेस सुझाव संकलन काज जारी। जनकपुर में कांग्रेस का प्रादेशिक जमघट। जनप्रतिनिधि सभा कार्यालय कालक 1 वर्ष पूरा केने अवसर पर जनकपुर धाम उपमहानगरपालिका से व्हीलचेयर वितरण। आ सरकार से 10% यातायात भाड़ा बढ़ाओल गेल प्रति विरोध जारी। सत्ता पक्ष अनेरा सीबीसीओ विरोध में। आप समाचार विस्तार से। 114 गोटे सहभागी उक्त शिविर में 10 गोटे के एसटीआई पॉजिटिव देखल डॉक्टर इंद्रनील घोषले बतौलन। एसटीआई देखल महिला सबके जनचेतना जागृत कराबे के साथ ही उचित सलाह सुझाव आ परामर्श देल गेल बतौलन। तहिना शिविर के अवसर में 10 गोटे आईयूसीडी करौने डॉक्टर घोषले बतौलन। शिविर में 12 का जीतपुर, सिमरा, कलैया, परवानीपुर आ पर्सा का सिरसिया, भीष्म, इनरवा, अशोक वाटिका लगायत भारत के रक्सौल के महिला दीदी बहन सब लाभ उठौने आसाराम हॉस्पिटल के निर्देशक निभा दास बतौलन। कार्यक्रम में ममता श्रेष्ठ आ इंदिरा मगर प्राविधिक सहयोग कयने अछि त कार्यक्रम के सहजीकरण आसमान नेपालक शंभु कुमार शाह कयने छलथि। कार्यक्रम आसाराम हॉस्पिटल के निर्देशक निभा दासक सभापतित्व में समापन भेल छल। मुख्यमंत्री लालबाबू राउत केंद्रीकृत सत्ता में मनोरंजन ल रहल सब संविधान आ संहिता के कार्यान्वयन में बाधक बनि रहल आरोप लगौलक अछि। संघीय समाजवादी फोरम नेपाल प्रदेश 2 के प्रादेशिक जमघट के विराटनगर में संबोधन करैत पार्टी के उपाध्यक्ष समेत रहल मुख्यमंत्री राउत एहन आरोप लगौलनि अछि। राजनीतिक दल के नेता सब संहिता के थोड़ बहुत स्वीकार केलो पर स्थानीय सत्ता के प्रतिनिधि सब संहिता के एखनो स्वीकार कर नहि सकल हुनक कहब अछि। मुख्यमंत्री राउत प्रदेश नंबर 2 बाहेक सब प्रदेश में एकटा पार्टी का सरकार रहलो पर संघीय सरकार प्रदेश सबके अधिकार देव आनाकानी केला से ओकर नियत पर प्रश्न खड़ा भेल बतौलन। देश में मधेसी, आदिवासी, जनजाति, दलित, मुस्लिम लगायतक पहिचानवादी सब 2/3 के संख्या में रहलो पर ई शक्ति सब बीच आपसी एकता होब नहि सकबाक मुट्ठी भर के शासक सब राज कर रहल आरोप ओ बतौलन। पार्टी का महासचिव एवं प्रदेश नंबर 1 के इंचार्ज रणध्वज कांदवा अध्यक्षता में भेल जमघट के उद्घाटन केंद्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव केलनि अछि। जमघट में वरिष्ठ नेता अशोक राय, दोसर उपाध्यक्ष युवराज कार्की सहित उपस्थिति छल। गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री पृथ्वी गुरुङ 7 दिनक चीन भ्रमण में गेल अछि। मुख्यमंत्री गुरुङ केंद्र सरकारक अनुमति में काल्हि से चीन भ्रमण में गेल अछि। एहिसँ पहिने जेठ 6 गते बैसल मंत्री परिषद बैठक प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री राउत लालबाबू राउत के अमेरिका भ्रमण में रोक लगौने छल। तहिना प्रदेश नंबर 2 में कानून निर्माण, बजट निर्माण सहित के काज बाँकी रहल कारण देखैत केंद्र सरकार राउत के भ्रमण अस्वीकृत कयने छल। मुदा 3 महीना बाद केंद्र सरकार गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री गुरुङ भ्रमण के स्वीकृति देने अछि। गंडकी प्रदेश में कानून निर्माण सहित बहुत काज बाँकी रहितो केंद्र से भ्रमण के लेल अनुमति देल गेल पर विरोध भेल अछि। सरकार एहन कदम के मंत्री तथा नेता सब राज्य विभेदक नमूना प्रस्तुत केने आरोप लगाबि रहल अछि। मुख्यमंत्री गुरुङ विशेष क हेनान प्राप्त अवलोकन भ्रमण में गेल अछि। पर्यटकीय क्षेत्रक रूप में विश्वभरि के चिन्हल गेल हाइनान प्रान्तक भ्रमण से पर्यटन प्रवर्धन कर आ आपसी सहयोग आदान प्रदान कर महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करबाक मुख्यमंत्री गुरुङ के दावी अछि। प्रदेशक सरकार सदस्य के विदेश भ्रमण के लेल केंद्र सरकार से स्वीकृति लेल जेबाक व्यवस्था अछि। समाचार में व्यावसायिक विश्राम, विश्राम के बाद पार्टी का विधान संशोधन मसौदा पर आ कांग्रेस सुझाव संकलन काज जारी। जनकपुर में कांग्रेस का प्रादेशिक जमघट। जनप्रतिनिधि सभा कार्यालय कालक 1 वर्ष पूरा केने अवसर पर जनकपुर धाम उपमहानगरपालिका से व्हीलचेयर वितरण। आ सरकार से 10% यातायात भाड़ा बढ़ाओल गेल प्रति विरोध जारी। सत्ता पक्ष अनेरा सीबीओ विरोध में। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाकी प्रसंग नेपाली कांग्रेसक नेता कृष्ण प्रसाद सिटौला अपन पार्टी के नेतृत्व में आयल संविधान के नीक प्रतिपक्षी के रूप में रक्षा करबाक लेल एक होब नेता तथा कार्यकर्ता के आग्रह केलनि अछि। जनकपुर में काल्हि भेल पार्टी के विधान संशोधन सुझाव संकलन प्रादेशिक जमघट के संबोधन करैत पूर्व महामंत्री सेहो रहल नेता सिटौला सातु प्रदेश सहित देशभरि कांग्रेस प्रतिपक्ष में रहला से सशक्त रूप में संविधानक रक्षा आ सुरक्षा के लेल लागि पड़ कार्यकर्ता के निर्देशन देलनि अछि। हामीले वास्तविकतालाई मान्नुपर्छ। केन्द्रमा कम्युनिस्टको सरकार छ, उपेन्द्रजी त्यहाँ जोडिसकेपछि दुई तिहाईभन्दा माथिको सरकार पुगेको छ। उहाँले सरकारलाई पूर्वजा लाने सरकारसँग गरेको सम्झौता हो भने त्यही आधारमा राजनीतिक भएर उहाँ त्यही समयको सम्भावना हुन्छ। भोलि के हुन्छ त उहाँहरूको कुरा हो, तर उहाँले दुई सहमति गर्नुभयो, त्यसमा त्यो लक्षण देखियो त्यस बेलामा। अब भोलि के हुन्छ उहाँहरूको आन्तरिक कुरा हो। 6वटा प्रदेशमा कम्युनिस्टको सरकार छ। यो प्रदेशमा उपेन्द्र यादवजीको सभासदको नेतृत्वमा सरकार छ र कम्युनिस्ट समर्थित सरकार छ। यहाँ पनि हामी प्रतिपक्षमा छौँ। देशभर मूलभूत रूपबाट जानेहरू प्रतिपक्षमा छौँ। हामी प्रतिपक्षमा रहेर हाम्रै नेतृत्वमा आएको संविधानको रक्षा गर्न हामी कसरी सक्दछौँ, यसका मौलिक परिवर्तन हामी कसरी बचाउन सक्दछौँ, त्यो मौलिक संरचनालाई बचाएर आम नेपाली जनताले जनताको मागबाट उठेका विषयलाई कसरी हामी सम्बोधन गर्न सक्छौँ, चाहे मधेसमा उठेको मुद्दा होस्, चाहे पुरानो मुद्दा होस्, चाहे नवीन ढङ्गले उठ्न खोजेका मुद्दाहरू, त्यसलाई हामी देशको मौलिक सीममा मूलधारामा कसरी जोड्न सक्छौँ। नेता सिटौला देश के फेर कुशल नेतृत्व देबाक लेल भरपूर तैयारी कर नेता तथा कार्यकर्ता के आग्रह केलनि। सिटौला फेर से देशक अनुभवी पुरान आ नया पीढ़ी के एक बनबैत देश के नेतृत्व देबाक उद्देश्य ल पार्टी के आगाँ बढ़ाओल जेबाक जोड़ देलनि। कार्यक्रम में नेता वीरेन्द्र रिजाल विश्व के विभिन्न देश सब जेहन नेपाल में सेहो कोनो एक मजबूत व्यक्ति के कब्जा में देश जाय लगला से मजबूत व्यक्ति से बेसी मजबूत संस्था के नेतृत्व में देश के ल जायब आवश्यक रहल बतौलनि। पार्टी का विधान संशोधन मस्यौदा समिति से तैयार कयल गेल प्रारंभिक मस्यौदा ऊपर सोम दिन से सुझाव संकलन काज शुरू कयल गेल अछि। विधान संशोधन मस्यौदा के अंतिम रूप देब कांग्रेस प्रदेश स्तरीय परामर्श शुरू केलक अछि। प्रदेश होबयवला परामर्श बाद ओहि के अंतिम रूप देबाक समिति के संयोजक एवं कांग्रेस जनौलक अछि। समिति तैयार केने विधान संशोधन मस्यौदा के कांग्रेसक आह्वान में आयोजना होबय लागल महासमिति बैसार अनुमोदन करत। जनकपुरधाम उपमहानगरपालिका जनप्रतिनिधि 0.75 वर्ष पूरा केने अवसर में विभिन्न कार्यक्रम का आयोजना केलक अछि। आश्विन 9 गते जनप्रतिनिधि शपथ ग्रहण केने दिन काल्हि जनकपुरधाम उपमहानगरपालिका भिनसर वृक्षारोपण कार्यक्रम के आयोजना कयने छल। तेना उपमहानगरपालिका प्रांगण में एक कार्यक्रम के आयोजना क अपंगता भेल सबके राहत स्वरूप व्हील चेयर समेत वितरण कयने अछि। उपमहानगरपालिका प्रमुख लालकिशोर शाह आ उपप्रमुख रीता झा फरक क्षमता भेल सबके व्हील चेयर वितरण केलक अछि। उपमहानगरपालिका प्रमुख प्रशासकीय अधिकृत उमेश मैनाली समेत व्हील चेयर वितरण कयने छल। कार्यक्रम में वडाक वडा अध्यक्ष सबके समेत सहभागिता छल। सडक निर्माणक मांग करैत जनकपुरधाम उपमहानगरपालिका वार्ड नम्बर 14 के स्थानीयवासी धरना के निरंतरता देलक अछि। वार्ड नम्बर 14 के स्थानीयवासी काल्हि तेसर दिन प्रदेश 2 के शहरी विकास मंत्रालय में भिनसर 11 बजे से दोपहर 2 बजे धरि धरना देलक अछि। थापा चौक रगजौल मुजिला सडक खण्ड निर्माणक मांग करैत ओ सब धरना दैत आबि रहल अछि। ओ सब अपना सभक मांग तत्काल सम्बोधन नहि केला पर स्थानीय निकाय में तालाबंदी करबाक चेतावनी सेहो देलक अछि। थापा चौक से लऽ कऽ मुजलिया प्रहरी चौकी धरिके जे छै जे सड़क 2074 5 12 महीना 12 गते के जे छै जे अहाँके सूचना अनुसार जे छै जे सड़क निर्माण करऽके शहरीसँ जे योजना निकललै, मोटा मोटी 1 साल भऽ गेलै, लेकिन ओहिमे जे छै जे अहाँके काज शुरू नहि भऽ पेलै। ताहिके संघर्ष हेतु हमसब जे छै जे 14 नंबर वार्ड कार्यालयमे जे छै जे अहाँके जे छै जे ज्ञापन पत्र बुझलियनि। ओहिके बादमे जे छै जे अहाँके जे छै नगरपालिकामे और एहि पूर्व घोषित कार्यक्रम अनुसार आइ हमसब जे छै जे अहाँके शहरी विकास कार्यालयमे जे छै जे धरना कार्यक्रममे जे छै जे हमसब बैसल छी। और एकरा जे छै जे यदि एहिठमनके स्थानीय निकाय शहरी विकास हमरा सबके धरना कार्यक्रमसँ यदि नहि सुनलखिन तऽ हमसब काल्हि खनी जे छै जे अहूसँ कड़ासँ कड़ा जे छै जे संघर्षके कार्यक्रम जे छै जे घोषणा करबै। आ ओहि संघर्षके कार्यक्रममे जते क्षतिपूर्ति हेतै ओ शहरी विकासके हाकिम जीके, नगरपालिकाके मेयर साहबके, वार्ड कार्यालयके, हुनका सबके जिम्मेवारी लेबऽ पड़तै और हमर सबके मांग अविलंब पूरा हुए से हम हिनका सबसँ अपेक्षा। ओ सब लगातार 3 दिनसँ धरना दैत आबि रहल अछि। एहिसँ पहिने स्थानीयवासी वडा नम्बर 14 आ उपनगरपालिका कार्यालयमे धरना देने छल। काल्हि धरना संगे पहिल चरण के संघर्ष कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। ओ सब आइ दोसर चरण के कार्यक्रम तय करबाक जनौलक अछि। परियोजना अंतर्गत थपा चौक से मुजलिया धरि 1280 मीटर सड़क निर्माण करबाक योजना रहल अछि। मुदा एडीबी परियोजनाक समय खत्म होबय लागल पर निर्माण कार्य नहि भेला पश्चात ओ सब दबाव देबऽ शुरू केलक अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक आबद्ध अनेरा सीबी सेहो यातायात में 10% भाड़ा वृद्धि करबाक निर्णय प्रति असंतुष्टि जनबैत तत्काल फिर्ता लेबऽ सरकार के दबाव देबऽ शुरू केलक अछि। अनेरा सीबी काल्हि काठमाडौँ चावलहिल स्थित पशुपति बहुमुखी क्याम्पस अगाडि प्रदर्शन करैत यातायात में 10% वृद्धि केने भाड़ा तत्काल फिर्ता लेबऽ सरकार के दबाव देने अछि। दसैँ जेहन पाबनि के समय में जनता के अपेक्षा विपरीत सरकार जनघात करैत यातायात में भाड़ा बढ़ेबाक निर्णय केला बाद ओहि के तत्काल फिर्ता कराबऽ दबाव आन्दोलन शुरू करऽ पड़ल अनेरा सीबी सचिव सुदेश पराजुली जानकारी देलनि। जुन पूर्व सन्ध्यामा यस किसिमको सिन्डिकेटधारीहरूले जुन किसिमको सरकारसँग भाडा वृद्धि गरेका छन्, यो अत्यन्तै यो सरकारको लोकप्रियता यसले बढाउँदैन र हामी भन्न चाहन्छौँ कि सरकारले यस्तो किसिमको निर्णय गर्नु हुँदैन। जनताले जुन ढङ्गले सरकारको प्रति आशा गरेका छन्, 2/3 जनता चाहिँ सरकारको पूर्ण रूपमा समर्थनमा थिए, यस्तो किसिमको चाहिँ लोकप्रिय सरकारले जनघाती ढङ्गले निर्णय गर्छ भने अनेरा सिबियु त्यसलाई टुलटुलु हेरेर बस्न सक्दैन र अनेरा सिबियु यसले सडकबाट पनि दबाब दिन चाहन्छ र यातायातको जुन ढङ्गको भाडा वृद्धि भएको छ, सिन्डिकेटधारीहरूसँग जुन ढङ्गको सम्झौता भएको छ, यसलाई खारेज गर्नका निम्ति हामीले दबाब दिन यो आन्दोलन आयोजना गरेका हौँ। अनेरा सीबी पशुपति बहुमुखी क्याम्पस कमिटी आह्वान केने विरोध प्रदर्शन में 2/3 बहुमत के लोकप्रिय सरकार जनता के अपेक्षा विपरीत के काज कर रहल कहैत असंतुष्टि व्यक्त कयने छल। ओ सब सरकार के जन अपेक्षा विपरीत कोनो गतिविधि नहि कर सेहो सचेत करौने छल। प्रदेश क्रम में अनेरा सीबी नेता कार्यकर्ता सब यातायात में बढ़ाओल गेल 10% भाड़ा दर फिर्ता नहि होबऽ धरि आन्दोलन जारी राखबाक चेतावनी सेहो सरकार के देलक अछि। सर्वोच्च अदालत नेत्र विक्रमचंद नेतृत्वको नेकपा प्रवक्ता खडक बहादुर विश्वकर्मा प्रकाण्ड के थुनामुक्त कर पुनः आदेश देलक अछि। सर्वोच्च एहि आदेशसँगै प्रवक्ता विश्वकर्मा रिहा भेल अछि। सर्वोच्च अदालत न्यायाधीश द्वय अनिल कुमार सिन्हा आ टंक बहादुर मोक्तान के मंगलदिन बैसल संयुक्त इजलाससँ वक्ता विश्वकर्मा के पुनः थुनामुक्त कर आदेश देलक अछि। सर्वोच्च अदालत एहिसँ आगू बेर बेर थुनामुक्त कर देल आदेश पालना नहि केने कहैत सरकार के सचेत कयने छल। सर्वोच्च आदेश बाद प्रवक्ता विश्वकर्मा थुनामुक्त भेल अछि। तहिना नेपाल कम्युनिस्ट पार्टीका माओवादी विप्लव समूहका प्रवक्ता खडक बहादुर विश्वकर्मा प्रकाण्ड हमर विरोध झुटा मुद्दा लगाकऽ दमन कयने कहैत सरकार विरुद्ध सशक्त आन्दोलन करबाक चेतावनी देलनि अछि। सर्वोच्च अदालतसँ रिहा भेल लगले मंगलदिन बेरिया माइतीघर मण्डलामे आयोजित कोण सभा के सम्बोधन करैत ओ सर्वसाधारण निमुखा जनता उपर सरकार के ने दमन के प्रतिकार आन्दोलन के मार्फत क चेतावनी देलनि अछि। नेपाल में अखन भेल राजनीतिक परिवर्तन में प्रधानमंत्री केपी ओली कोनो हाथ नहि रहल आ अपना सभक अनवरत संघर्ष मात्र संभव भेल दावी केलनि। ओ 2/3 क सरकार से संपूर्ण बल लगाकऽ अपन हत्या करबाक प्रयास केने जिकिर सेहो केलनि। प्रहरी प्रकाण्ड के विभिन्न जिला में आगजनी, सार्वजनिक संपत्ति में हानि नोक्सानी, चंदा वसूली लगायत में दोषी आरोपित करैत उदयपुर मकवानपुर, काठमाडौँ, काभ्रे लगायत जिला में मुद्दा दर्ता कयने छल। एहि मुद्दा में प्रहरी बेर बेर नियंत्रण में ल मुद्दा चलायल बादो सर्वोच्च रिहा कर आदेश दैत आयल अछि। कीर्तिपुर नगरपालिका से विश्व पर्यटन दिवस विविध कार्यक्रम का मनाब भेल अछि। पर्यटन प्रवर्धन करबाक उद्देश्य के साथ नगरपालिका दिवस पर्यटन दिवस मनाब भेल अछि। आश्विन 11 गते विश्व पर्यटन दिवस के अवसर पर सम्पदा यात्रा, चित्रकला लगायत कार्यक्रम आयोजना करबाक निर्णय कयने मेयर रमेश महर्जन जानकारी देलनि। कीर्तिपुर के ऐतिहासिक तथा पुरातात्विक महत्व बारे पर्यटक सबके विस्तृत जानकारी देब सम्पदा सभक यात्रा आ चित्रकला प्रदर्शन में कार्यक्रम में समेटल पड़बाक सेहो ओ स्पष्ट केलनि। कीर्तिपुरतिर घुमाउने खालको वातावरण हामीले बनाउन सक्नुपर्छ र कम्तीमा एक पर्यटकबाट $100 मात्रै खर्च गराउने हो भने कीर्तिपुरमा ल्याएर खर्च गराउने वातावरण बनाइदिनु करिब $1 करोड चाहिँ कीर्तिपुर नगरपालिकाभित्र उहाँहरूले खर्च गर्नेछ। त्यसको लागि हामीले अहिलेदेखि योजनाहरू बनाउनुपर्छ भनेर हामीले यो अल्पकालीन र दीर्घकालीन योजनाहरू हामीले बनाउँदैछौँ र त्यसको लागि मलाई लाग्छ यही 10-15 दिनभित्र हाम्रो एउटा मास्टर प्लान, कीर्तिपुरको चाहिँ मास्टर प्लान हामीले यो सुरु गरेको चाहिँ 4-5 महिना भयो। त्यसको चाहिँ अन्तिममा चाहिँ यो पुग्यो, त्यो हाम्रो नगरपालिकाभित्र चाहिँ त्यो हस्तान्तरण हुन्छ र त्यस लगायत हामीले यो अहिले जुन खालको एउटा कार्यक्रम यो पर्सि नै गर्दैछौँ त्यो पनि एउटा हाम्रो अल्पकालीन प्लानमध्येको एउटा हो। त्यसले अलिकति त्यसलाई चर्चा परिचर्चा गराउने। त्यसै गरी हामीले यो कीर्तिपुर डाँडो चाहिँ उत्तरपट्टि रहेको त्यो जङ्गललाई, त्यो जङ्गललाई चाहिँ एउटा पार्कको रूपमा यो विशेष गरी यो गोर्खाली र कीर्तिपुरको युद्धसँग सम्बन्धित रहेको त्यो स्पट भएको हुँदाखेरि जहाँ कालो पाण्डेलाई मारिएको भन्ने ऐतिहासिक त्यो तथ्य छ, त्यसै गरी यो सूर्यप्रतापको आँखा फुटाइएको भन्ने तथ्य छ, त्यसलाई चाहिँ यो 1, 2 र 10 मा त्यो जङ्गल चाहिँ फैलिएको छ त्यो खोला क्षेत्र, त्यसलाई एउटा मेमोरियल पार्कको रूपमा बनाउनुको लागि हामी कीर्तिपुर नगरपालिकाको कार्यपालिकाले एउटा उच्च स्तरीय समिति पनि गठन भएर त्यसले चाहिँ कामहरू गरिसकेको अवस्था छ। यहाँहरूको चाहिँ ठुलो हात छ, यहाँहरूको चाहिँ सम्पदा यात्रा में नगरपालिका मातहत के विद्यालय तह के विद्यार्थी सबसे सहभागिता है। टूरिज्म एंड डिजिटल ट्रांसफॉर्मेशन कहलमूल नारा के साथ आयोजना हेबाक सम्पदा यात्रा नयाँ बजार से शुरू भ त्रिलोचनो बाघ भैरव मंदिर, उमा महेश्वर लगायतक सम्पदा परिक्रमा कयल बाद समापन करब सेहो महानगरपालिका जनौलनि अछि। अंत में मुख्य समाचार एक बेर फिर से। केंद्रीकृत सत्ता में मनोरंजन ल सब संहिता का बाधक बनल मुख्यमंत्री राउत के आरोप, मुट्ठीभर शासक राज कर रहल कथन। गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री गुरुङ चीन भ्रमण में प्रदेशक मुख्यमंत्री सबके विदेश भ्रमण के स्वीकृति में केंद्र सरकार से विभेद। पार्टी का विधान संशोधन मसौदा पर कांग्रेस सुझावक संकलन का जारी, जनकपुर में कांग्रेस का प्रादेशिक जमघट। जनप्रतिनिधि सभा कार्यकालक 1 वर्ष पूरा के अवसर पर जनकपुर धाम उपनगरपालिका से व्हील चेयर वितरण। आ सरकार से 10% यातायात भाड़ा बढ़ाओल गेल प्रति विरोध जारी, सत्ता पक्ष अनेरा सीबीसीओ विरोध में। व्यस्त अपनी जैठाम संपन्न होते पल पल खबर तेज नजर देखते रहे अपन टेलीविजन। नमस्कार।